पान खाइ के मन होइ छै पियबै कालिए हाथ आबै छियै हमरो नहि छै पैसा हे तऽ नहि खेबै चलू एतऽ खा लेबै कनि चल तऽ एतै खेबै पान देखी चल तऽ चल तऽ जखन से दोकान खोलिए तखन से बैठले छै ना एकोटा गहकी नहि आइ बोहनियो ने भेलै लगै छै जहिना खोलिए तहिना बन कए के ने हमरा जाय पड़े भगवान की करबै नहि करबै नसीबे आइ खराब छै ककर सुति के उठलियै मुँह देखलियै थाने से देखै छै पान वाला आबै छै लै लए कि नहि आबै छै खाय ओकरा से आइ भरि दिन हमरा बैठले रहऽ पड़तै मारियै आइ से लेलियै कथी लेबै पान बेचै छियै पानो बेचै छियै और सामानो बेचै छियै देखै नहि छौ से आरे तेरी पान खेबऽ से हाँ पान खेबै ने तऽ रुका बना के तू कोन पान खेबऽ से कह तोहर मुँह देखै लए रुकलियौ हाँ चुप जा बड़ा पान हाँ खेबऽ हाँ पान टका बैठ कऽ नहीं ले बना कोन पान खेबऽ दुईटा पान कहबऽ से लगाउ खाली ना। बना हीरा पिल्ला जाने छी हाँ जानै छै हीरा पिल्ला जानै छै सब जानै छै कथा में चुन हाँ हाँ जानै हाँ छै वएह लगा दे लाल पत्ता कि हरियर पत्ता मीठा पत्ता कहो लाल पत्ता ने हरियर पत्ता मीठा पत्ता लगा मीठा पत्ता हाँ। तो रुको बना दै छी बनाबू एकटा संगम बनाया एकटा हीरा पीला सब कुछो बना दै छी रुको हाँ रुका ना पान लगा दै छ लगा न चट सिनाता लगा दै छ अपना पान खा के ठोर लाल कर लेना छै यार ठोर हमर लाले रहे छै चुपचाप रह बेसी नहि बजा से कह दै ले तऽ तोरा बजै छियै से कोनो देखै छियै खाली देखाइए तऽ दै छ देखियो दै छ आइ कोन पान खेने छियै यार हाँ चुप रह बेसी नहि बजा पान खाबे तऽ पान खाने के नहीं नहीं से कहलू देखी रे दोस्त बजै छै खम पान खेलना छै ले लगाब पान लगा दै छ चुपचाप ठाढ़ रह हे लइए के भागि गेली कथी कहै छ नहीं नहीं से कहलियै गड़बड़े छै कि नहि नहीं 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 लगाओ हाँ नहि तऽ पान तन जा नहीं नहीं लगाओ ना हे बाप रे कहलियै रसा से कहै छै कोनो ए ले पान खा कोन पान लगेलियै जाय कहला सएह लगा अरे जेहने गाल छै तेहने पानो लगेल तऽ की बुझै छै हमरा पान नहि छै लगायल की बोलला नहीं सएह कहलियै हम कथी बजब लगा के राख से कह दै छ मुँह में ताला कहूँ लगेतै तऽ पान केना के खेतै तऽ चुपचाप खा ले चल जा आ पैसा दे दे हेरे ले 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 खा ले बुझै छै एकरा महिला छै तऽ ओते जिसकाबै छै हाँ रुका ना हो रुका ना हो ए एना सुना लगाओ बा आइ छौड़ा के की भेलै गौ उठा एहिठमा से उठा देखै छी खा लेलऽ आ भागल तऽ जाइ छौ छौड़ा के मने मरलै गे मरला की दए देलकै पान मने दए देलकै पान के पैसा निकालो रहन गे पैसा निकालो पहिने मरला जिलो से हमरा जिमा मार मोर छौड़ा के की भए गेलै नहि भए गेलै नहि देखै छी छोड़ा के की भए गेलो पान खाय वखत में सोचना छली तऽ पान दए देली तू कहली जा पान खा ले चल जा पैसा नहीं मांगलिया पैसा कतऽ मांगली हाँ पैसा निकालो हाँ पैसा हाँ। लाबा ना ए पैसा बेहोश भए गेलै आ पैसा लेबै बेहोश भए गेलै? तऽ हैं? मुँह चलते छै कहै छै बेहोश भए मुँह गेलै, चलते पैसा इहो कोनो बात भेलौ पैसा तैसा नहि हेतौ नहि बेहोश भए रुको हम डॉक्टर के बोला के लेके आबै छी तुरंते जल्दी आ देखै छी भैया दीदी एना आबू ये की भेल भए गेलै की कहबो पान ले खाय ले पान लगा के देलियै खा के जाय लगलै पैसा मांगलियै नहि देलकै बेहोश भए गेल चलू चलू नहि नहि चलू देख दियौ चलू देख दियौ ओहिमे बेहोश भए के सुतल छै ए कते दूरा छौ भैया एतै छलै हमरा कोई ना छै कुछो ना छै एगो हमर पैसो चलि गेलै गो कैश करके कता कता से चल आबै छै डॉक्टर नी के बालस बाल हैरान करे ले भाग सहिए बात कहै छै केना के सहिए गप कहै छै एहिठमा बेहोश भए गेल रहे जब अहाँके बोलबल गेलियै तब भागि गेलै लागत छै तोहर दिमाग घुमि गेल छौ चल भाग ओना बाबू एहन फेला में कहियो न फंसलियै केहन लड़का सब छोरा सब आबै छै पान लै लए खा लेलकै केहन दिमाग लगेलकै बेहोश भए गेलै हमरा पठा देलकै अपना भागि गेलै एहन काम आब कहियो न करबै। जहिया ओकरा दुनटा के पकड़ लेलियै ने हम छोड़े वाला छै चिन्ते छै जहिया पकड़लियै तहिया ने ओसलि लेबै 10 दिन के खेला एके दिन ओसलबै।